माय गे। हाँ। गे लोटा लाना गेलौ कतऽ बाजार वाली गे? दीप पर लगबै छै ओना। सब तऽ फ्री अखनी एकोटा ना छै, सब व्यस्ते छै। लोटा लाने गे। पोर साल जे केने रही हाँ। ओहिसँ भाम से कर। अले अले घंटी रहि गेल छलो। ला, बढ़िया से कनि मन लगा कऽ पूजा कर। बड़े सुता ध्यान से बढ़िया से। हाँ। ले अगरबत्ती और छौ। आ अथी कहे गे, कर हम साला। बुझै नहि छियै से हमरा जे कहै छी। रहै छै ने बूढ़ सूढ़ आ छोरा छर में फरक रहै छै। तोर को केने रहियै ने हमही पूजा के। तोरा करे पड़तो ना। दीप तीप दे आलो ने गे। फूल के माला लाबना छी गो। हाँ छै वही जा। से जय हे माँ लक्ष्मी। फूल लेबी और? लाना फूल लाना, चंदनी और लाना घे। छिपे दही ना। अथिए ननिया छिपे। हले एमे ही सब किछ कैल छौ, फूल तूल माला। दीप ऊ सब देते रे, छोड़ दे ना, दीप ऊ सब देते अथी अरे कर। ए, पैसा तुलसियो पता दही पता घसरा नीक से सब दिना सिखबैये वाला काम करऽ पड़ी। अपना से नहीं कहै छौ। ऊ कतऽ करै छौ गोसाई धरम? हम कोई ना करे छै, कहिया केना छै। देखियो ने दाइ छौ। कन्हेटा तो से ई तऽ करैत इएह रही करै ई आब यहाँ करऽ लगले, कन्हेटा से यहाँ करै छै। बाजार वाली कोना गेलै? आबै छै दुनू प्राणी अपन लगेतै तब चढ़बै छै बौआ। हाँ बाबू। टका न कोना सब सब दिना मकान आर के कहैये बढ़िया भरोसा बढ़िया रहै सब छै। हाँ। भैया सब छै किछु तऽ अगरबत्ती केना और लेबै? भैया छै तऽ भैया साइड में देखतै ना। भैया चप्पल पिन्हने छै? गोड़ लगे छै कोनो अखनी चप्पल नहि पिन्हबै तऽ। ए अहाँके दिमाग यऽ कि नहि यऽ? अतऽ टीका लगाउ ने। टीका केना के लगेबै लक्ष्मी महारानी के कपार में? हम यहाँ दियौ। नहि लगै छी। यहाँ दियौ, ओकरो दियौ। लगतै नहि, अंगुरी भिजा के देतै तब ने। लागि नहि गेलै। कहै छै जे हम केना के देबै, केना के दै छै, एना के दियौ ने। दीप दीप राखू ने। रे साँझ पड़लै दही ने। भए गेलै रह ने, तू बड़ा उगतै छी बाबू। अगली तऽ गोसा उगबे करली, साँझ कोना भेलै? एना तऽ घुरा के दियौ। हाँ। एकटा पसरि गेलै, एकटा देवतो नहि कर सकै छै, ओकरे दुनू प्राणी के दे। ओतऽ राखू। हम पसरि गेलियै तोहाँ उसरि गेली। दियौ। तेरी के कनिए बिना बर्दाश्त न कर कनिए खिलाड़ी। आइयो टा रो, आइयो टा नीक से रहै जो। करैत रहै छै। आइयो टा लक्ष्मी पान दै लए बिसरा गेल, एकेटा पान लेली गो। एकेटा। भीड़े तते रे सेहो न भेटै आ बात करै छी। ठकि लेलको तोरा, इएह नुरिया के खड़ बान्हि के दए देलकऽ। ले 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 दही। ओ कहलकै 5टा छौ, एकेटा छौ तऽ हम की करबो? ओ तऽ लाबि देलियौ बाजार जाइत तऽ गरू भए लगि गेलै रहै। बरे कहै छै पान नहि तऽ पान डंटियो। कनिया ओनो दे आबै जा ने अथी। कोनो दीप और दियौ ने, ल ने, हम अगरबत्ती लगबै छियै वहाँ, यहाँ दीप दियौ। एतऽ पूजा पाठ हम करै आइ ना छी। पूजा भए जायत, आइ ना करबै। करे ने चट चट, चला ने, ओहि पछाड़ी लगले रहै छी। कतऽ जेबी से? साँझ बाती नहि पड़तै? पूजा जोर होइत दही ने। रहतै। ताबे दहो ने भौजी तू अपनो। नौ मास के रहै छी हम, कोना कोना जेबै असगर? ओकरा देह बला भए गेल छै। देह बला भए गेल छै। ओकरा ई व्यायाम करऽ पड़तै। तते मोटा गेल छै से अहाँके नजर लागि गेलियै से। हम तोरा से दुबरायल छौ, नहि देखै छी से? तें एकोटा काम नहि करै अरे छी। मुँह चुप करबिही तऽ रो आइयो टा हर हर खटखट नहि कर। नहि करै छी, ओहिना मजाक करै छी। मजा करै छी। देवतो धर्म लहै छै। ओकरा मजाक। लागि जाइ छै, हम जे कहै छियौ ने जखनी मोटकी सही तखनी बात। ओकरा लागि जाइ छै। कभी ने रखतै छी। ओ तऽ बाबुए माय खातिर भैंस राखने छी, बुझली ने? बाबू में खाली भैंस। जय लक्ष्मी माता मैया, जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता मैया, जय लक्ष्मी माता भक्त जनों के संकट, भक्त जनों के संकट अपने दूर करे। जय लक्ष्मी माता, मात पिता तुम मेरे, प्रभु शरण गऊ मैं किसकी, तुम विधियार न दूजा, आस करूँ मैं किसकी। जय लक्ष्मी माता, जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी। ये धन एना सुखी संपन्न राखने रहिए। घर परिवार में सुखी संपत्ति एना मिलानी राखने रहिए, कोनो चीज के कमी नहीं दिए हे माँ सब। अरे ऊ को फेरा पड़तै, राख पड़तै। बाबू पुरना लोग छी। जो ना ऊख लगा के, ऊख लगा के ना। या ने दीप दे ना जो नो अथिर में। हे राख चंदा। हाँ। ऊ पकड़ जेटका बेटा फेर है जइहा। ओना से घर नहीं जेतौ ऊ। नहीं जा देबै बाहर। ओना से लगा के ना नहीं आबी। दीप दिए, दीप दीप दीप। हरो ले ना। दीप यार दही ने गेट गेट के पर। हँ, जाइ छियै। तुरंत तऽ सबटा मुँह ताकैत रहै छी ने, सब बजऽ पड़ै छै हमरा। हम बजै छियै तऽ बोली छै काला। तुलसी और ले देबै। हँ, देबै। दियौ ने दीप यार। फलो पर देबै। एना रहै ने दीप तीप चारू घर। ओना दह तुलसियो गाछ लगाब। जय हे माता लक्ष्मी। हमर घर परिवार में एना समद बनल रहिए, एना समद बनल रहिए, कहियो न झंझट होइए, कहा कही होइए। पत्ता पुती। जहिना दुनू भाई के अखनी तक मिलानी छै, दुनू गोत्री के मिलानी छै, तहिना मिलानी राखिए हमर बाप माय के। नहीं कहियो कोनो कहा कही, कोनो मोटा मोटी होइए। गोबरो ढेरी फेंक दे आब, गोबर ढेरी पर। सुखी शांति बाजै आबै छै, कतऽ बाजत रहतै? हमरो दिह हे लक्ष्मी माता, सबके दिह दिह दिह, दुनिया सबके दिह। एना दे धरे न रहतै। जाय तेरी के धरबे ने दही तो और की जाय चोरी। तोरे खातिर भैंस राखने रहियै, कहिया बेच देने रहियै। अपना से डोला ने बाबू, एकदम डोला ने, अखनी टाइम छै ओकर। जय हे लक्ष्मी माता, जय हे माँ सरस्वती, हे कुबेर बाबा, धिया पुता का हमर पूरे परिवार पर एक नजर डालना रही है। और की कह सकबा, जैसे हमहूँ कुछ भए जाइए, हमरो धिया पुता सब आगू बढ़ि जाए। न रहना। जय भगवान, जय भगवान, जय हो कुबेर महाराज। जो वाला लक्ष्मी भए गेल महाराज। छौ अथी ऊख नहि फेर गेलियै। ऊख फेर कऽ ननिया, ऊख ननिया, गोर लागू ने सब गोर। ये हमहूँ घंटी बजा गोर लागै छी। हे माँ लक्ष्मी माता, एक नजर ताकैत रहियै, हमर दुल्हा के तू सुधारि दिअ, दुल्हा मे बहुते दारू पियै छै हरदम। ले ले ले, कह दे, कह दे। ओ लगा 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 लगा। ओ ले भैया ने पकड़ ना। जा ना भैया, भैया पकड़। तीनू बापू धिया ने। अरे रखो रे। खोले कुछ ले रे, खोला न दे। तऽ तेज हो जा ना तू। बुढ़वा। धा तेरी का। ये अंगना से फट फट दुआर पर जाम, घर से फट फट दुआर पर, दुआर पर। घर से तऽ लाबलके लगा कऽ। हाँ भए जाइ छै। दुआर पर, दुआर पर। घर जा। हल्ला नहि करबो तेरे। लक्ष्मी घर या कालखंड बाहर जो। ये दुआर करू ना ये। हे, दुआर पर। लक्ष्मी घर या कालखंड बाहर जो, लक्ष्मी घर या कालखंड बाहर जो। ओ ये। ओ लगा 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 लगा। रे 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 ओ रे लग कने रहो देने रे, रसुन खेत में गाड़ा पड़ते रे। रान अखनी बहुत छै। ओ लगा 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 लगा। ओहिमे रह दे ने कने। नहि नहि, एना खेलाय खेलतै ना। हुनका पाथी खेलाइ नहि छै, बुझै छी तोरा के काहे ना हम फेर लागि जाय। ओहो ओहो, असरा कहै छै कने दुबरे आ जियो। ओहो ओहो ओहो, तोरे पर लागि गेल छौ खटन। ओहो ओहो ए। हाँ बजबा ने घर। ओहो ओहो। बुझै नहि छियै से। भाइ, तेरे बात बुझ, गोसाला पानि दे फेरै छै। रहल ना। अरे बा एने लक्ष्मी घर या कालकंड बाहर जो मंत्र छियै एकटा। मंत्र छै, सब सब तब ने कहियो लक्ष्मी तऽ। घर जेतै, कालकंड खेवाल जे दानव छै बाहर जेतै। जेतै। चल सब गोड़ गोड़ लगबै। चलू चलू चलू। तू छूट गेल। ओ छोड़ा, छोड़ा छूट ले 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 ओकरा पर निकल। ओहो बदल के छिरे। ए या भैया यो गोड़ लग गया, गोड़ लग गया। रसे से बाहर और रसे से देखिए हवा ना फुहार के ढेरी ढेरी छै। देख ले, जाओ रसुन खेत में रोपिया जाओ। ला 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 बुतबा दे, चल रसुन खेत बुता में दा कर दे। बुता दा ले जाओ तो। कहाँ बुता जे तोहू जे बान्ह नदी कोन बान्ह बान्ह छी? जान गेलिए। आबै गेली सब। हां या ना। है तेरी माँ औरत नहि करै छै हां जल्दी। नहीं करबे कनिया ये ओकर कर दियो ना। करतै ने पूजा। हां से करते। आ तऽ बुझाइए के कही ना एते कही हला या फज गज केलकै। जी आब गोड़ लगू। जय माता लक्ष्मी। ताकि एक नजर हमरा घर में कोनो चीज के नहीं, संपत्ति के हे कोनो माता कमी लक्ष्मी, रहत हमरा नहीं। घर वाला कनि देखियो, बुद्धि दिअ, दिमाग दिअ। दिमाग तऽ छै ने, लेकिन कर घर वाला हमरा लिए तऽ नीके छै, फेर भी और दिमाग दए दे सुधरल। और कनी बेसी दिमाग देबो ना तब हमरो दिन गुजर निके जोका चलते। जय माँ लक्ष्मी। जय हे माता लक्ष्मी, हमरा दुनू बेटा के नीक करिह, धन संपत्ति दुनू पुतोह के नीक करिह, पोता पोती बेसी से रहिह, सब कोई सुखी शांति से रहिह। हे माता लक्ष्मी, माँ सरस्वती, जय, एतबे दुआ मांगै छियै हम। भेलै या ने सुन छोड़ि ने दही। देवी देवता के कनिकला जल ढार के सुन छोड़ै छै तब ने जाके भोजन करतै उ। कोन आइए बाप रे बाप, कोना क्या कोना। दे गोड़ लगबी भेलो तऽ कते गोड़ लगबी, चल। आर मत घुर जाओ भैया गोड़ लिख कर। जय हे लक्ष्मी। और मत घुर जाओ, और मत घुर। कथी लगी? ए भोजन करै छै वो ना। ओने भगवान। हाँ। आना मत घुरू ना। हे। हे अहाँ जे नहि कुछो बुझै छियै ने, बाते एहन छै तब ई हरदम हेपैत रहै छै हमरा। अले ए जलधार के उठा के लिए जलधार? जे मन पर जो सया कर। जलधार के लिए? तू पूजा करे ए, छी। चल रे, जलधार के लिए? देवी के चल ले बस हले। ना छिपा में- सबटा उठाबो। हाँ, सबटा उठाबो। एहिमे के उठा। हम तऽ कहलियै उताबा चढ़ल रहतै अखनी बुझै छी बसा। फेर चढ़ेबै भोर में कि नहि? हाँ। अगरबत्ती राजी, अगरबत्ती लाइए। कहिया बुद्धि हेतै, अते पूजा पाठ करै धियो पुतो के दए दियौ, के तऽ एकटा ओ हले हले भौजी बाँटि देत अपना सब। ओहि छड़ी के देखी। सब के एक दाना के प्रसादी छै लक्ष्मी महारानी के, सब के एक दाना के। नमस्कार, हम राम खेलान। हम दुलारी। नमस्कार, हम रामचंद्र। जते यूट्यूब में देखे वाला हमर दर्शक लोकिन छियै सबसे से हम विनती करै छी और दीपावली और छठि के हार्दिक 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 शुभकामना हम दै छी। दीपावली, छठि और ई धनतेरस के ई जते यूट्यूब में देख रहल छी, हमर ई पूरा यूट्यूब टीम अपने सबके ई दीपावली छठि के मंगलमय शुभकामना प्रदान व्यक्त करै करै छी, व्यक्त करै छी। नमस्कार। और की हमरा तरफ से और हमार ये चैनल के तरफ से, मैथिली आशिक चैनल के तरफ से संपूर्ण दर्शक दर्शक लोकिन सबसे हमें हाथ जोड़ के विनती करै छी जे धनतेरस, दीपावली, छठि के हार्दिक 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 शुभकामना व्यक्त करै छी। यदि मैथिली आशिक चैनल के वीडियो अपने सबके पसंद पड़े तो लाइक, शेयर और सब्सक्राइब, बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै। और की हमरा सबके कोनो तरहके कमी बेसी भए गेल हेतै तऽ कमेंटसँ जरूर जानकारी देबै। नमस्कार। नमस्कार।